मौत चले जो मौत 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 बेटी पुतोह मौत मौत मौत। ए कथी बेचै छ हो? मौत। ओरिजिनल छै कि डुप्लीकेट? एक नंबर। मध काटि ले छै, ओहिमे मधुमाछी खोता के छत्ता दए दै छै, तेना नहि ने छौ? नहि। गाछी में मधुमाछी खोता लगल रहै छै, ताहिमे काटल है यौ। लेकिन मैं गे, लेकिन या ने मध वाला आयल छै गे। मौध वाला आयल छ। बाबा गो, देखिए बैठते तऽ। एकटा बोरो दै ने। बैठ। कते दिन से बच्चा बिरामी छै। ना माथा घुरि के बैठ ने। दिन रात कानै छै। कहिया कतऽ गेल रहियै अहाँ ये? चले बैठ बाबा, ये बैठ। एहि पर बैठ ने, बैठकी पर बैठ ने। ओए तोरी ये ना माथा घुरि के बैठ ने गो। ओने माथे। हाँ। हाँ बैठ, हाँ। से कहाँ? अले देखा मुँह देखा। एगो बच्चा है, आइ कते दिन से बच्चा एकदम गौ अरे बाबा। डॉक्टर ला नहीं जाय सुतै पड़तै। नहि छै, ये मत नहि सुनैत रहै छै कोनो चीज मे। एक बेर बच्चा नहीं रहे छै, भरि राति नहीं सुतल। अरे जागले डॉक्टर। जागले छियै। गे ओरिजिनल मौध आ तुलसी पता देबी छोड़ा के ठीक भए जेतै, डॉक्टर ला नहीं ले जाय पड़तै। हाँ? देखी ने पहिले। डॉक्टर लए ले तऽ पैसा खर्चा हेतै ने, ताहि दुआरे। ई तर तते मोहना के दादी बने लगै छी ने। आब ई बच्चा कते दिन से कानै छै। मौध। मौध तुलसी रस बचा के दही, तहू से नहीं हेतै तऽ कपूर दही, तहू से नहीं हेतै जाफर दही। हाँ ठीक। बच्चा के लागल छै जाफर जर आ देबै अथी। रगड़ के तेल मे। अरे देखा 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 मत देखा। गो अपने कटला चो ने बाबा। कते दिन से मौत देलियो कहियो हाँ, से तऽ हाँ हाँ से तऽ ठीके कहै छी, ठीके कहै छी। एकरो बेर मे एगो कनि दे दे हाथ पकड़ चाटबै। चम्मच। ए चम्मच हाथे लगा दही ने। आब डॉक्टर लग नहीं जाए पड़तै, टेंशन नहीं ले। हम जेबै डॉक्टर लग। तैयो डॉक्टर से देखबऽ पड़तै, कनि बच्चा जड़ी बूटी क्या से नहि रात ठीक भरि नहि सुतल छै बच्चा। आ कथी अहाँ तऽ सुति रहै छियै भरि राति एना कऽ हमर। सुतल छी ने? कतऽ बच्चा सुतऽ दै छै भरि भरि राति? राति नहि अपना सुतलै ने हम सुतलियै एकदम। अरे। बच्चा हमर मुँह नहि बंद करैया। आइ काल्हि आइ काल्हि दूध सबे छै, पहिले जड़ी बूटी से छूटे छै, अखनियो कनि मनि जस लागै आ छै। से कही ने एकरा आरके कही ने। छूटे छै आ नहि तऽ बहुत भए ए गेल। दै कनि गो चटबे, गो चटबे दे। बहुत विस्तार भए गेल तब डॉक्टर लग। ए तते विस्तार नहि जे छोड़ा के एक बेर खोंखी भेलै राति में। तकर बीच एको पैसा चिंता नहि छै, एक तऽ जरल पर हमरा भरि एकटा ना पोता भरि के भेल, खाइ छै देखै छी। निकलै छै कतऽ कहाँ रहै छै, एकरा की था छै? भरि भरि राति बच्चा हमरा नहि सुतऽ दै छै। छोड़ा पादबो करै छै ने, तोरा तऽ बीमारिये बुझाइ छौ। बेमारी छै, अखन ये लए जेबै डॉक्टर लग। ओकरा से पहिने तऽ इएह चाटै छै। हाँ। छै ने अरलियन छै ने। गे ओरिजिनल चुम्मे आगे। अपने हाथ से गाछी में काटली ने बाबा। ए ओरिजिनल छै, सीसी लगा दे जा किलो लगा। कुंडे लाल। ए की छै रे? पानिये दए दे बाबा। ला, पकड़ ले पानिये दए नहीं दे। देन। तोरा बहरिया छौ। ला पानिये दए दे हमरा। धिया पुता छौ। ये आ उ सब छोड़ू ने। एक चलू किलो तऽ डॉक्टर छौ। लग लए के जाउ बच्चा के। तहन मोद आ तुलसी पत्ता चटेन ई दही। समय पर देबै, नहीं साँझ के आबैत देबै। रहै छै। हैया, चटनी बुआ हैया चटनी। सबटा 1 किलो ले लिए, गोटे गोटे तहूँ चाटि लिह। र र छोड़ा। ओ, ई हमर कहला के ने करै छै? अले चटनी। हे देखी देखली। ठीक भए गेलै। ठीक भए जेतै ओनामे इहो देबै आ डॉक्टरो लग लए जेबै, नीकसँ जच्चा के बच्चा के दवाइ देबै। बच्चा के डॉक्टर लग अरे लए रे। जेबै। पहिले मौध तुलसी रस। मौध आ तुलसी रस माने मिला देबै आ तब चटेबै। हाँ, बचा के एहिसँ आराम भए जेतै। बाप रे my के, हमरो चाट लियो से हमरा घर घर करै छलियै, ठीक भए गेल। घर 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 तब हमर बच्चा आइ 10 दिन लग हमर बच्चा मुँह आराम नहि भए जेतै बड़ ने। कने सुतैया नहि। एहिसँ आराम भए सुतल जेतै, दैया। दू बेर देबही आराम भए जेतै। हाँ। तकर बादमे कथी लए डॉक्टर चाटू ने, लग पैसा खाउ के खर्चा चाटू। करी? नहि चट जाओ ना ओना एक आ क्या ना सकै छै डॉक्टर अच्छा लग लए देबै जेबै, बाबा सुनबा ने तू करै छै, कहली मुँह ने चटबै लए आबै छै। तऽ एक हफ्ता दै छियै आ नहि जब ठीक हेतै तऽ डॉक्टर लग लए जेबै ने। तब दए दिहे। अले जो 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 जो। पैसा दिअ पड़तै ने ओकरा। भाई पैसा दे देबै बाद में, जो ना तोरा से गो एकटा बात कह, उधारी कह देले छलियो ने, हमर बाबा दादा ले छलियो ने। काल्हि आबिह बाबा गो, बुझली, तोरा हम 10 टका बेसिए के दए देबो। अले जो। आ अथियो ने ने आबिह, हींग बेचै छलहिन तू जाफर से, काल्हि ने ने आबिह, इहो पैसा दए देबो, ओहो पैसा दए देबो। कथी भेलै मैया के? मौध बेचै लए आयल छी। मौध लेबही? छोड़ा देखै छी मौध केना लेलियै जे बेमार बच्चा छ। लए, देखै छी ने कोदा भरि तोरा खातिर मौध लै छै कि तू अपना खातिर लै छ? अरे, वएह चाटि लेतै आ सब। चारि दिन से चाटतो बच्चा नहि। दूध जे औंटै छी आ दाढ़ी जे रहै छौ चलि जे जाइ छी कोनो तऽ देखै छी एकरा लोहिया लए कऽ एना कऽ चम्मच लए कऽ काटि काटि लोहियो के चाटैत रहै। ओहिना छै बॉडी बिल्डर देखी देख बॉडी अये बाबा। छै बॉडी आब ई जे छौ ने एकरा पहलवानी में पठै है थाली तऽ खेबे करतै थाली रोटी में मिला के खा मौत वाला ठकबो करै छै की करबी मैं ओरिजिनल ले मौत जेबै छियौ हां अभी नहीं देखै छी मधुमाछी खोता देने छै हम का देखै छी बहुत बढ़िया छै ओतो दए दै छै ओहिमे चिनियो गोर लगा दै छै नहि, बकले आदमी तू बहुत केहन के छै। गेलही रे बहुत के तू अपना से टेस्ट कर मैं सुन ना कहै छौ चम्मा से मांगने आबै छै, बढ़िया आदमी छै तोर ओर के भेल रही ना तऽ एकरे से लए के बहुत चटबै लैत छै लैत तब ले लिए हमर बुढ़ियो माय आबैत रहे मगर बुढ़ियो आबैत रहे अरे अरे तुलसी पता हम नहीं दूर लगै भए छै एकरे से लै समय में छली छोड़ू रहियै हम वएह ठकिया ने केना दै छै ई 1000 रुपया पैसा देलही नहि 1 किलो छै कहलियै पैसा काल्हि देबो किया हमरा देबै? नहि रहै अभी अभी रे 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 हे हे देख एकर चाय तुलसी पता या छोड़ा किया नहीं ना हे हे ए अना अरे डॉक्टर लग लगा चलू देखी ए, बकलेल छ तू ओना के अना तुलसी नहीं पता अना मारि देतै बच्चा के एकदम बच्चा बड़ा तुलसी पता अना दे दै छै रस गारि के दे जाइ पता लगा ठुइ देलकै हाथ के भिजा के ई हाथ के पानि में अरे। भिजा के ले बाबा, ले। बैठ के कते ले लैन तऽ मिला के दह न देलियै और जे रहलो ने अले काल्हि नाना आबी हम ये बौआ 4 दिन से बच्चा बेराम छै आ 4 दिन से रात रात भर हमरा सुता नहि दै छै से एकरा मतलब नहि छै एकरा मौत वाला एलै तब देखियौ दुनू टा माइयो बेटा आबि गेलै मौत जे रहलो ने बकलेल अहाँ के काल्हि जा देबो ई आदमी ओहि सबके खतम बाद छै अगर हम देबो ने आबै छी ने दै एकरा लए। हिंग डांग गोछा। पहलवानी गोछा दूटा तोरे आर के गोछा जे बुझबी धिया पुता के लेबो नहि छै तब ओ कते बुझै छै केहन के गेलै बाप ने समझाबै उड़िया बुझै छै आ तोरा बहु छ तऽ कहाँ सम्हारा सकै छ बहु के हे गौ हमरा बच्चा के मन खराब छै ई दुनू टा हरबाद उठा देल तैयो डॉक्टर लग लए जेबै यार बर्बाद छै तू रहै छी घर में गे ई रहै छौ ई इहो रहै छौ। देबै। आ तैयो बौआ के देखी गिरा के देखी तऽ गिरा छाल की करबै तऽ कान मुँह धंधा छोड़ रगड़ल देबै पड़ैया, मुँह रगड़ल कीड़ी मार लगे कीड़ी कीड़ी मारै छै तऽ छाल उतरै छै ना गो छोड़ा के गाल छले फ्री मार देलके कीड़ी तोरा के गाल रहै फ्री मारि देलकै कीड़ी ए जाना पैसा देलके तऽ जाना रहै छै तऽ तोरा खा मांगै छ बूढ़ पुरान छै तऽ एना के फटकारै छै तऽ अरे इएह देलकै बेचारा दुनू टा पोसल गेल छै हां भेलै केलियो लए के मौत जे हमरा छोड़ के अरे दै छलियै हां की भेलै कते हम उठे एकर खसियल मौत रहै जवानी छै। में हां अब बुढ़ारी भेल एखन किलो के लै छलियै एकरा से तोरा आरके चटाबै छलियै हां तऽ भेलै ने या आबे ओते बात नहि करे के चलै ओतऽ अच्छा डॉक्टर डॉक्टर लग ले ले पड़ते अब डॉक्टर लग लए के चलै नहि, लए जेबै इहो देबै आ बच्चा के डॉक्टरो लग लए जेबै एकरा माय के साँझ आ भोर जे छै ने चटेबै चटेबै भोर साँझ चटाइ मिला के चटेबै ई तऽ पते लगा के ले बाबा ले गोर लागै छै जा खाना उना खेबह खेना छ खेना छ बाबा गो हमरा पोता के ठीक भए जेतै ने गो हे जरल में एकेटा भेल छै गो चलू से बाप के छै आशीर्वाद दए मतलब दै जे हमरे दबाइ से ठीक भए छै जेतै बाप ए के। ले जेबै भाई हां आ देख सुन चा ले जेबै उ थोड़ी हां हां आ हा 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 आशीर्वाद देलकै ठीक भए कहि के हमरा पोता के ठीक भए जे हमर मौधे में ठीक भए जे आ हा हा देख ठीक भए जेगो ठीक भए जेतै ने भतीजा हमर ले, ले चल काल्हि चल। नाना आबिह चल माय और की लेबै हींग आ जाफर नाना आबिह कहली ने तोही काल्हि नाना आबिह जाफर ने नहीं या कोबियो ने ना आयो कोबी बेचै छै बाड़ी में कोबी बेचै छै नाना के तऽ कोबी बेचै वाला नजर आबै छै तोरा उ बैगन ने ना आयो हमरा चट बेटा बेराम गे। छै एको पैसा गम नहि छै ओकरा ई कतऽ ककरा लए किया जेबै? बोलबै छी कोई आबै ओहिना छै होइ छै कनि अपने एलै दौड़ कऽ पहिने ओहिना होइ छै हँसियो होइ छै मजाको होइ छै ले चल बाबा जो अपने घर छियै कोनो बात नहि छै